कुछो काम करेला नहि नीक लगै छै। हमरा ओते टेंशन भऽ गेल छै, कुछो नहि फुराइ छै। ई मुसना कथी दिया कहै छलै कि हम जे कहबो से नहि करबी तऽ हम सबके कहि देबो, नेट पर डालि देबो। हे भगवान, हम तऽ एहन कुछो गलत काम नहि करने छियै, से मुसना हमरा एहन बात कहै छै कैला? हमरा तऽ कुछो नहि फुराइ छै। अगर हमर माय बाबू आरके पता चलतै, एना जे बजतै, तऽ हमर माय बाबू आ साउस ससुर आर की कहतै हमरा? कहतै ई हमर इज्जत डुमा देलक। हे भगवान, हम कोनो गलती नहि करने छियै, तबो हमरा कथी लए सजा दै छियै? हमरा कुछो करै लए नीक नहि लागि रहल छै। ई मुसना हमरा टेंशनमे धऽ देने छै। कहबो नहि करै छै ई छै ओ छै, ओ हमरा मात्र डरा रहल छै। ओ हमरा एतबे कहै छै, जे कहबो सएह करऽ पड़तौ, अगर नहि करबी तऽ हम नेटमे धऽ देबो। ओहन कोन बात छै जे नेटमे देतै? नहि ओकरा जने हम कहियो नीक जकाँ बजल छियै, नहि भूकल छियै, नहि ओ हमर घर आयल छै कहियो। हमरा कुछो नहि फुराइ छै। हे भगवान, अहीं कोनो रास्ता देखा दू आब। हाँ, आइ तऽ भौजी के नहीं छोड़बै, भौजी के आइ तऽ देखा के हम गाल में चुमा लेबै। आइ भौजी के हम देखा के वीडियो गाल में चुमा लेबै। हाँ बाप रे, कतौ नहि देखै छियै। हम 2 दिन से ताकै छियै भौजी के, लेकिन देखै नहि छियै। कहलियै भौजी के देखा के तकर बाद कहबै, भौजी हम जे जे कहब से से करऽ पड़तै। हाँ रहि चल के बौआ छुबे भौजिए छी जेना। हाँ हाँ हाँ, जाइ छी कहबै। हाँ हाँ, कोन जनम के बदला लै छियै भगवान? हमरा कुछो नहि फुराइ छै। भौजी यै, चलि रही। ए हम हमरा छै कथी मुसना। भऽ गेलै, कथी? अये भौजी, की भेल? कथी कहने छै? था अछि ने अहाँके? था छै। हाँ। लेकिन अहाँ हमरा कोन जनम के बदला लऽ रहल छियै? बदला नहि लै छियै। अगर नहि देबै तऽ हम नेट में हाल देबै, फेसबुक में हाल देबै। अहाँ तऽ खाली हमरा एतबे कहि के आइ 2 महीना से पूरा टॉर्चर दऽ रहल छियै। हाँ। एहन कोन गलत काम करने छियै जे हमरा अहाँ कहै छियै कि नेट में धऽ देबै, नेट में धऽ देबै? कहू तऽ। हम केने छियै, हमर मोबाइल में छै ने। बाप रे, हम जूम कर कर के देखैत रहै छी भौजी। आ नेट में धऽ देबै, टिकटॉक में धऽ देबै तऽ वायरले भऽ जेबै अहाँ भौजी। ओहिमे छै कथी जे आइ तक नहि हम कोनो गलत काम करलियै, नहि करने छियै? केने नहि छियै तऽ हमर मोबाइल में ओहिना अपने मने ढुकि गेलै। हमरा पता नहि छै, अहाँ जरूर झूठ बजैत हेबै। हमरा फंसबै की चाल छियै अहाँके? भौजी, हम झूठ नहि बजै छियै, सच गप कहै छियै। देखी कते बढ़िया छै। हाँ हाँ, आराम कर के। हाँ रुक ने भौजी। हाँ, एहन जे कुत्ता पानी हरकत करै छियै, लोक की कहत अहाँके? भौजी किछो ने कहतै। आँय कते बढ़िया छै भौजी। अहूँके घर में माय बहिन है ना? हाँ, अहाँके माय बहिन के एहने कोई जे ब्लैकमेल करत, अहाँ की करबै? ए भौजी, ब्लैकमेल ना हम करै छी, लेकिन जे कहने छी से देबै तऽ ठीक छै, डिलीट कर देबै, उड़ा देबै। आ नहि देबै तऽ हम नेट पर हालि देबै। देखू, अहाँ की चाहै छियै? की देबै आ नहि देबै कहै छियै? भौजी, हमरा चुमा दऽ देबै ने तऽ हम डिलीट कर देबै। छी, ओहन कहियो नहि सोचब। हम अहाँके भैया के छी और ओकरे रहबै हमेशा, बुझलियै ने? तऽ भैया के दै छियै से होइ छै, हमरो दऽ देबै तऽ कथी हेतै? ओ हमर पति छियै। ए हमहूँ तऽ अहाँके देवरे हेबै ने। हम घटिया सोचबो नहि करब। हमरा हमरो नाम चमकी छै, बुझलियै ने? जाओ, अहाँके जे करे के से कर लू। साचे साचे, हमरा जे मन हेतै से अखन के हम नेट में। नहीं हो, नहीं हो। तऽ कैला एना करै छी अहाँ? कैला हमर जिंदगी बर्बाद करे ला चाहै छी? हाँ, जिंदगी बर्बाद करना नहीं अहाँके भिड़ल छै, जिंदगी सपारे ला भिड़ल छै। सब कोई देखते अहाँके। हाँ, चमकी भौजी के देखी कारनामा कते बढ़िया छै, कृष्ण लीला, हाँ महाभारत। छी, अहाँके मोबाइल में है कथी से? हमरा मोबाइल में अहाँके पूरा अंग अंग के छै, फोटो छै, बुझलियै ने? ताहि दुआरे। हमर पूरा अंग अंग के? हाँ, फोटो छै, फोटो वीडियो छै, वीडियो। हाँ, अहाँ खिचलिए, खिचलिए कतऽसँ? खिचलिए हमरा कोई कतौ से, हम खींच लेलिए ने। ने हम अहाँके अंगना घर जाइ छी, ने कतौ जाइ छी, लेकिन हम खींच लेलिए। अच्छा, हम तऽ आइ तक ओहन वीडियो कतौ बनेने नहि छियै। हमर मोबाइलमे छै नहि, आ हमर घर तऽ ओते फ्री नहि छै से कोइ आबि कऽ हमर वीडियो बना लेतै। हम तऽ सब दिन बाथरूममे नहाइ छियै, सोनाइ छियै, कपड़ा खींचै छियै, बाथरूमके ढोका लगल रहै छै, कतौ नहि ओहन देखाइवला छै। तऽ एकरा लग वीडियो एलै कतऽसँ? जरूर ई झूठ बजै छै। आब हमरा पता छै, ई सबके सब नाटक करि रहल छै। हमर वीडियो अगरा लग छेबे नहि छै। ठीक छै, ओकर नाटक आब हम उतारै छी। ककरो बेटी बेटी पुतोहके इज्जत उछालै छै, केहन होइ छै ओकरा हम बतबै छी आब। हाँ ठीक छै, अहाँ वीडियो है ना? हाँ हाँ। चलो, हमरा हमरा देखऽ दू। नहि भौजी, नहि हम देखऽ देब अहाँके। केना नहि देखऽ देबै? हँ, पहिने देबै तकर बाद देखऽ देब। अहाँ हमरा वीडियो देखा दू ने तऽ अहाँ जे कहबै हम से करऽ देब। करबै साँचे? हँ। हँ तऽ लिअ, लिअ, देखियौ, देखियौ, देखियौ ने अपनेसँ। ई तऽ हम नहि छियै। हँ, अहाँ नहि छियै? नहि। यौ तनिका अहीँके हाथ मुँह लगै छै ताहि दुआरे। नीकसँ देखियौ तऽ भौजी। नीक जकाँ देखलियै। आ हमर घर के बाथरूम में कतौ फोटो या वीडियो लगे के कोनो ओहन ठामे नहि छै। नहि छै? नहि। आ अखन भौजी हमर सही गप पकड़लकै। हम कहलियै कथी से हमर जाइ छियै चमकी भौजी के झूठे के परेशान करै छी, देखै छी साचे छै कि झूठे छै, ताहि दुआरे अहाँके जाँचै छली भौजी, बुझलियै ने? अच्छा। हँ। पकड़ू मोबाइल। हँ। अहाँ जे आइ 2 महीना से हमरा टॉर्चर कर रहल छियै, ब्लैकमेल कर रहल छियै। हँ। आदमी जांचे के रहे छै तऽ आधा एक घंटा के लागी मात्र कुछ बात करके जांचे छै। अहाँ 2 महीना से हमरा टॉर्चर करै छलियै, एहि के मतलब अहाँ के मन में पाप छल। नहि भाई, एहन जे करबै, नहि भाई, एहन जे नहि, नहि भौजी, एहन के जब ककरो बेटी पुतोह के इज्जत उछालबै तऽ अहाँ के केहन लगत? नहि, नहि भौजी, से तऽ नहि। अहाँ के घर में मतार बहिन है, अहाँ के घर में भौजी है, अहाँ के भौजी संग आ मतार बहिन जन ओहन है तऽ अहाँ की करबै? नहि भौजी, ठीके कहै छी। हाँ, अहाँ के कनिको लाज शरम नहीं भेल? अहाँ के हंसी लगे है? हाँ, भौजी। हाँ? आइ 2 महीना से हम नहीं खानाइ पीनाइ, नहीं सुतनाइ, कुछो नहीं हमरा करल होइ छलै। हाँ, भुखले भुखले रहै छलै टेंशन से कि एहन कोन गलती करलियै हम जे हमरा एहन बड़का सजा दऽ रहल छै, कैला मुसला हमरा एहन बात कहै छै। अहाँ के आइ देखू हम की करै छियै। अहाँ के भैया लग जाकऽ हम कहै छी ओकरा ई जे ब्लैकमेल करले ने ओहिमे केस दर्ता करेला। अहाँ के हम जेल में चक्की नहि पिसेली तऽ हमर नाम नहि चमकी। आब देखू अहाँ। आ भौजी, हे नहि की भैया के नहि की हे भौजी, नहि कुछो नहि। आइ अहीं के वजह से हम आइ 2 महीना से नहि खेनाइ पिनाइ सुतनाइ कुछो नहि करै छलियै। आइ देखू केस दर्ता करके हम अहाँ के चक्की पिसब जेल में। नहि, रुकू। नहि, हे भौजी, हे देखी, हम तऽ कहलियै मजाक करै छियै भौजन, आ देखी मौजी के भौजी के कते सीरियस लऽ लेने छलै ग। हे दर्शक बिन, जे हम केलियै से अहाँ सब नहि करब, बुझलियै? नहि तऽ अहिना झूठो मजाकमे खतम भऽ जाइ छै। अखन देखियौ फोकटमे हम जेल चलि जेबै। आँय, आइ ओ नहि मजाक केने तऽ भौजन तऽ ओते हेतै। आब कहै छै थानामे निवेदन देबै, आँय अदालत जेबै, आब की करियै? जाइ छियै भौजीके समझेबै। अहाँ सब एहन गलती नहि करब।